छै, स्वागत है अहाँके मुंचुन डिजिटल चैनलमे। आइ अहाँ सबके देखायब हम 2018मे फर्स्ट 2018के फर्स्ट पेमेंट आयल छै, ओ चीज अहाँ सबके देखायल खोजि रहल छी। चलू सबसँ पहिने हमरा मेल आयल छलै, हम मेल देखायल खोजि रहल छी। आइ अहाँके 25 तारीख भेल, लेकिन हमर ई चीज 21 तारीख आयल छलै। हम कुछ व्यस्तताके कारण अहाँ सबके ई चीज नहि देखबै सकलहुँ, लेकिन आइ हम अहाँ सबके फेर देखा रहल छी। देखियौ गूगल पेमेंट्स अहाँके गूगल एडसेंस चेक your recent पेमेंटके कहाँ देखियौ एहिठामसँ देखियौ check your recent payment, we send payment for your Google AdSense earning 21/1/2018, यानी कि हमर जे छलै 2018 के फर्स्टमे जे छलै जे जनवरीमे जे ओ आबि गेल छै। अहाँ सब एहिठाम साइन इन करबै तऽ देखियौ नीक टैब खुलतै। हम खोलि लेने छलियै टाइम सेवके लेल। हमरा फर्स्ट पे अहाँके देखियौ last payment was issued on 21 January to $138.17 देखियौ भऽ गेल छै। चलू एकर हम आओर अहाँ सबके आओर डिटेल्स देखा रहल छी। देखियौ आइ हमर पेमेंट आउट भऽ गेल छै। एहिसँ अहाँ देख सकै छी ठेके अनुसार पेमेंट आउट छै। देखियौ कहिया कहिया डेट छै अहाँके। देखियौ इएहसँ ई हम अहाँके ई नंबर हाइड करि लेब। देखियौ पेमेंट $138.17 भऽ गेल छै। चलू अहाँ सबके स्पेशली मोटिवेशनलके लिए हम बनेने छलियै। देखियौ हमर पेमेंट आउट भऽ गेल छै। अहूँ सब काम करिते रहू, ओहि अनुसारसँ अहाँ सबके जरूर पेमेंट आउट हैत। चलू आओर कोनो एहन तरहसँ समस्या या सलाह सुझाव जरूर लिखब, आओर अहूँ सब मेहनत करबै, जरूर अहूँ सब पे आउट हरेक महीना मिलत। अहाँ सब के अगर वीडियो पसंद हैत तऽ लाइक करब, चैनलके सब्सक्राइब करब। Thanks for watching. अहाँके बिंदिया के देख के तारा चमक रहल या, अहाँके बिंदिया के देख